गे जा गे देखी गे दाय दाय कोन अइतलै हन गे की भेलौ की भेल दाय ये भैया गे की भेलौ गे नमन्ना कोनो बात कहलकै हन की नहि यौ लगै छै कोनो घर में घटना भऽ गेलै हन तें दाय एना अइले नु भऽ गेल? नहीं ये बाबूजी की भेल? बजर खसबा बड मार मारला के दाय के दाय सुनियौ नमन्ना मारला कहू हन अहाँ देख लियौ अहाँ कथी लए ने फोन पर तऽ अहाँके भाई के हम भेजतू रहे ने मार मार के कहै छै हमर घर से निकाल हमर माय बाप जे जे कहतू से से करबी तऽ हमर घर में रह नहीं तऽ नहीं रह आब सुनियौ देखियौ देखियौ ई कोन जे छै से गति के देखियौ काम भेलै नमनमा के ढीठ पानी आय हमरा बहिन के जे मार पीट के घर से बेला देलक हन आइए दाय एना जे अहाँके मारलक से एतेक जे छै से खर्चा कऽ के अहाँके बियाह केलियै हन आइ मारैये ले अब बाबूजी तब वो कथी कहै छलैया तोर बाप में तोर भाय भौजाई कथी देलको या खल्लर घर हो से कहै छलैया हमरा आय कहै रे छलै। बाप घर खल्ला ढुकल से कहलकै आइया, देखियौ पूरा पिकअप पर लादि कऽ हम सामान देलियै आइ आ भाय भौजाई नहि देलकै ओते तऽ माइयो बाप नहि दै छै तते सामान देलियै सरबा अभी लोग में रहते तो की न की कह देती हम छोटी पर सीधा मचोड़ देती है आ कथी कहै छलै भैया बुझला की की ओकर भौजाई है ना कहै छै हमर भौजाई एकोटा टहल नहीं करते तू कर सब में बुझियौ तऽ। करै छी देखियौ तबो मारै छै। नमहनमा के छिच्छा देख लियौ ई कोन आँय? गति भेलै हमर बहिन काज करते ओकर भौजाई नहीं करतै हमरा जे छै से घर पर जे छै से टीना दै लए नहि रुपैआ आ सबटा जे छै से पैसा लऽ कऽ हिनका शादीमे हम खर्चा केलियै आ तब एते पर केलकै हँ कहै छलै कहियो ने मुँह उठा के आबियौ रुक रुक ओकरा फोन कऽ के हम बजबै छियौ आ तब ओकरा हम खबर लेबै आय ई की समझ लेलकै हन आय जाना बहिन के कोई नहीं है हेलो हाँ नमहर बोलै छी बजा ए बेलज्जा बेशर्मा यहाँ के शर्म विचार नहीं होया कनको आय किया काटि दै छियै अहाँ? भलमानसी का काम है तो तुरंत हमरा यहाँ पर आबो ए, तऽ हम डरे वाला छियै अहाँ तऽ बहिन गेल कुछ से कुछ कहै ला तऽ अहाँ तुरंत आओ आबै छियै आय ई मजा अहाँ के बहिन के हँ हँ आबै हेलो हँ अहाँके ई मजाल जे पाँच रंग के अहाँके तरुआ तोड़ि कऽ दै छलहुँ आँय ओहन जे छै से आगाँ मखान मे खीर दै छलहुँ बना कऽ जे हमरा ननदोइ छियै तऽ खैतै आ से जा कऽ जे छै से हमरा ननदके कहलियै हन आ एते मारलियै हन आ कुछो सामान नहि देले आँय यौ एते अहाँके खर्चा कयलहुँ आँय आ सब सामान अहाँके पिकअपमे भरि कऽ देलहुँ तऽ एना ई मजाल जल्दी आओ जल्दी आओ अहाँ लग में तब अहाँ के हम सिखाबै छी ठीक छै राखू राखू चुप दाइ आबऽ दियौ आइ दाइ, तू नहि आइ ओकरा कर। हम छोड़बै आउ बैठू तऽ आउ आउ सोतनी के पीठ हम गोतनी पछाड़ देबै तू नहीं कान बैठ की बुझाय ओकरा नमनमा के जे कोई नहीं हमरा बहन के देखियौ तऽ कखनो एको बेर नीक से नहीं बोले छै ओ भैया 24 घंटा फटकारते मारते रहे छै हम्म? देखियौ तऽ अरे अहाँ दाइ अहाँ जे छै से मुँह आर लगबै छलियै हम कहियो ने कुछो कहै छी जतने हम कहै छी हम ओतने करै छी आ तबो मारै छै आ बाबूजी सबेर हम सकाल उठै रिश्ते छियै ने। कोत कलिया में जे है हमरा दिमाग में बात केने गेलू केने गेलू अहाँ देखियौ की बात देखियौ बम की बात है तुम तुम तो कहे आयल हन जे तुम की झाड़ देब हम हाँ तुम की हमरा झाड़ब हैं? हमरा यौ अहाँ के ई छिच्छा हमरा बहन के अहाँ मार पीटा हाँ तऽ मारबै ने तऽ की है ओकरा हम कपार पर बैसा के कपार रखियै पर नहि बैठेबै तऽ अहाँके हाथे अपना ननद के बेच लेलहुँ हन की कि नौकर बनि कऽ गेल हन हमर ननद अहाँके घर जे एते हमरा ननद के ओलहन दै छी अहाँ ए चल छिचा केहन है ननद के चल छिचा पुछियो चाल ने केहन छिच्छा है रे कथी है चाल खराब आय कहू ने कथी है चाल खराब यो कक्कर बेटी पुतौ ने सबेर सकाल उठे कन है अकरा मुहरिया ठेत रहे छी उहरिया ठेत रहे आयो भैया। आई उठे न है ये सबेर के सकाल बात कह दो की कहते हमरा 4 बजे उठल त हम 4 बजे उठबै 4 बजे क्या उठते हमर बहन के आदत है 8 बजे उठे के ए! 4 बजे क्या उठते अच्छा 8 बजे नहिरा में उठे छल ससुराल लोग जाय है तो ससुराल में लोग सबेर सकाल उठ के काम धंधा करे कल तो 6 बजे हम नहीं उठै छी सब दिन 6 बजे 5 बजे उठै ये तैयार लोग नहीं होता आ भौजाई के किया ने कहै छियै अरे तोरी के सब दिन हमरे भौजाई बना के देते एकरा खाइ ला हैं? तऽ किया हमरे भौजाई यौ हमर बहिन नौकरनी है नौकरनी भरि दिना काम काज करैत हेतै हमर ननैद तऽ भरि दिना थकल होतै तऽ केना उठतै 4 बजे आँय? आहा बजे, 7 बजे बड उठबै। काम करे है कन हमर माय जे काम काज करे ला कहे कन तकरा के 10 रंग के गारि देते। कहिया हम बात कहली? दाइ। कथी लगनी अहाँ एना कहि रहल छी? कहिया अहाँके माय के हम बात कहै छी? हमरा में सबटा बात कहैत रहे। अहाँके माय ये सब दिन हमर में कहैत कान कान के बतबैत रहे। अहाँ तऽ अपना माय के बात ओनाहिते ऊपर करबै। मेहमान सही हाँ। सही बोलथिन। हमरा नहीं बहिन तऽ के बात बहुत खराब बात भऽ है जेतै। कथी सही सही? समझलखिन। नाना से पूछियो पहले, नाना से पूछियो। है क्या के ई सानी नहीं लगा सके है कन से कहत हमरा महकै एकटा है। बात कहू तऽ हम खेतो में करिए, घरो में करिए, गाइयो के करिए, हम कते करिए? देखियौ तऽ ई केना हेतै? सब तर हमरा बहिन काज करतै यौ। ए चढ़ैयो बढ़ैयो नहीं यहाँ चढ़ैला बढ़ैला। कथी यौ, इएह दुआरे हम बहिन अपन देलहुँ, ओएह दुआरे जे तू राखू करतै। अहाँ अपना बहिन के राखू, कते दिन राखै छै देख लै छी अहाँके। मेहमान एना जहाँ कुदै छियै से लाभ लोभ तार हमर ननैद भेलै। अखनी केना जे छै से जेतै खेत पथार? आँय, ई जे कहै छथिन केना दूरा दरवाजा पर जेतै, गाय के सानी लगेतै? ए बेसी बाजू नहीं यहाँ लबार लबार। अहाँके ससुराल में छै तऽ अहाँ काम ये काज ना नहि सुनू, हम करतियै। एकटा बात कहि दै छी, हमर भैया भौजी सोना करके नहि बाजू, बुझलियै ना? कथी? चुप रह तू, कथी चुप। ने बाजिए? भे भौजाई तऽ चढ़े नहीं है माथ पर तऽ भोग नहीं, हम मारलियै किया से पहिले बात बाजू। मारबै यौ, मारबै हम, हमर परिवार है, हम मारबै। अहाँ कुछ नहि अखनी कहि सकै छी। एफ I R अहाँ पर करवा देब। ए कुछो नहि भऽ सकै है कर। किछो नहि। अहाँ जे कहै छियै जे हमे केस कऽ देब आ आइ फेर कऽ देबै आ पुलिस दरोगाके बोलेबै, से बेटीके तऽ चारिए दिनके लेल नैहरा होइ छै आ सब दिनके लेल जिंदगी भरिके ससुराइरे होइ छै। पहिले अहाँ सोचू, दबारि देलियै लेकिन आब ज्यादा आगे नहि बढ़ैके कोशिश करियौ। डरेबै धमकेबै नहि तऽ फेर केना ओ नहि तऽ दिमाग लगेतै? दाइके केन बोला कऽ समझैली। दाइ नहि, तू कान खींच। आय अखने हम बात पूछ रहलियै हन, जब ये बात पे एग्री नहि होतै अखने छुट्टा छुट्टा कऽ लेबै हम, छुट्टा देखियौ छुट्टा। भैया, देखियौ, अहाँ सब मन चसका रहल छी, अहाँ दुनू प्राणी मिल के मन बढ़ा रहल छियै। की गलती केलकै से पहिले बात यौ, ककर बेटी पुतहु ने सबेर सकाल उठि के काम धंधा केलक घर के? आओर की आँय, बात भेलै? आओर की? भनसा भात बनबै ला कहै छी से नहि बनबैत रहै, सबेरे कहै छी उठै ला से नहि उठै सबेरे। अयो तऽ ओहि ला बात कहबै तऽ ई कानत लेट भागत। है भैया, लेट भऽ गेलै कनि कि राति तक काम केलियै, 11 बजे तक जगल छलियै तऽ केना नींद टूटतियै? देख देख। कनबो बात कहै छी देखियौ। तऽ उठि खड़ा हो या मोटा लऽ के विदा भऽ जाय नहीं। ये तऽ लेट तऽ सुनै तें ना जाय। कहलियनि जे आओर कुछो आगे बात छै? हमरा कुछो नहि, अहाँ अपना ननद के समझैयौ बुझैयौ आ ओरिया के कहियो राखै लए, आ नहि रहतै तब कहि देबै। ठीक छै, हम हम समझाबै छोड़ि छी। देब अहाँ नाम। दाइ, एने सुनू। कथी? सही कहि रहल छै तऽ मेहमानवा के तऽ एते हम बात कहि देलियै, लेकिन बेटीके चारिए दिनके लेल नैहरा होइ छै, जानै छियै? आओर जिंदगी भरिके लेल ससुराइरे होइ छै। कहै छै नैहरासँ बेटीके डोली उठै छै आ ससुरारिसँ अर्थी उठै छै, यानी कि बेटीके स्वर्गे वास कि ससुरे वास। दाइ, तऽ सहिए कहि रहल छथिन मेहमान जे सबेर सकाल उठबै आ सबेर सकाल घरके काम काज कऽ लेबै तऽ एना लड़ाइ झगड़ा नहि ने हैत? हँ दाइ। आँय? सही बात कह रहलहुँ हन भौजाइ, नीक जकाँ ओतऽ जे रसबिही बसबिही आँय हाँ। जे कहतौ से काज करबिही। तू तऽ जोइ छी कते दुख कऽ कऽ हम बियाह शादी तोर कऽ देलियौ। तब? कर्जा बियाह लऽ कऽ आँय, आ तू चाहै छौ घरमे ठोकरा दियै? एखन तऽ कर्जो सधले हन दाइ। ओकरा कहि दो। अहें एकटा कहियौ। बात बुझलहुँ? अहें कहियौ भौजी। हाँ, मेहमान। हम मजदूर आदमी छी, मजदूरी करै लए जायब तभिए ने खेतै ई। आँय, कोनो तऽ सर्विस मैन आदमी नहि छी से ई बैठ के खेतै। हाँ हाँ, से तऽ सहिए कहै छियै। काम धंधा करतै तब ने। भैया, हम एकटा बात कहि दै छियौ, ओकरा कहि दो से हम हमरा बुते गलतियो होतै तऽ मारै लए नहि, प्रेम से कहि लए। निमान, आब की करबै? एकर टा गलतिए भऽ जाइ तऽ ओहि बात के किया नहि आर मेठ दै छियै? आँय देखियौ। यौ, ये नहि सुनू, हम कथी कहै छी। की कहै देखियौ, छी? जे हमरा बुते गलती होइ छै ने तऽ अहाँ स्थिर से कहब, अहाँ अपन माय के आ भौजाई के सामने मे नहि कहब की। हाँ, अरे ई- ई अहाँ बात ठीके अस्थिर कहै से छै रहबै तऽ मननी। अहाँके अस्थिरे से ने समझायब। जहिना कहैया तहिना अहाँ कऽ देबै। बोलू ना। बुझलियै? ये ना सुनू, हमरा रूम में जाके दू तीन बेर मारियो लेब, लेकिन भौजाई के माय के सामने में नहीं देखियौ मारब की? मेहमान, हमर ननैद कहलहुँ ने जे बहुत समझदारी छै। देखियौ, ओ जे बात कहै के तऽ सही अकेला में कहबै आ माय लग कहबै, भौजाइ लग करबै तऽ तकलीफ भए जाइ तब छै ने। हमरा पित्त लहरि जाइए। अच्छा, ओ सब बात छोड़ू। देखियौ, अरे अहाँ जे कहबै सएह हम करबै, लेकिन हमहूँ जे जे कहब ने अहाँके ततबे बात करब। आँय? हाँ, हाँ, ई उएह ने सब उठि- बात करतै। ई ने उठि खड़ा हैब आ नैहरा भागि जायब। वएह दियौ देथे दाइ। नैहरा आबै के नाम नहि लेब अहाँ आब। मेहमान, हाँ, आब गोसा पिता थूकू आ चलू, आब नाश्ता आर करू। चलू ना, आ, नाश्ता ठीक है, आर ठीक करि है। कऽ जेबै। नहीं नहीं नहीं, नाश्ता सब नहीं करबै। आ हमरा काम पर जाय के है कन। की कहै छी, काम पर जाय ला तैयार भेल चलू। धरफड़ धरफड़ में अहाँ साइकिलो अहाँ के सटैक फोन देलियै। केलू हमरा ते हम दौड़ल एलू। लिअ भैया जाइ छियौ। जा। गोर लगै। खुश रह, हर हर खट खट नहीं कहिया दुनू की करबै प्राणी। दाइ, एक परतार एनाही दुख और सुख दुनू भाई छै, एनाही होइ छै। बैठू बैठू साइकिल पर। चलू बहरा में बैठबै। ठीक है, चलू। जो जा। ओरिया कर लेन जेबै। ठीक है भैया। हाँ। गोर लगै छी। जा। खुशी रहू, खुशी रहू। चलू। देखलिए सब्सक्राइबर बाबू, छोट सन के बात भेलै, हमर बहिन जे है ससुराल से भाई के चलि एलै। एहन नहि होइके चाही रे। कतनो कुछ भऽ जाय तऽ ओहिमे हिल मिल कऽ रही, जे सास ससुर कहै ओहि बातके पालन करी। आँय, आ तब जी के जगह जे अपन परिवार बसाबैके कोशिश करू। ई नहि कि जे है कोनो बात कहतै आ नहिरा दऽ कऽ चलि अइयौ, एहन बात कखनो नहि हेबाक चाही।